कठिन शब्द आओर सब छै जे पढ़बैत काल हम जे छै से सब बतायब। इएह जे छै से विद्यापतिके सम्बन्धमे जे गोविन्ददास लिखलखिन हेँ एहि पाठमे काव्यगुरु मानिकऽ ई विद्यापति वन्दना जे अहाँ सबके आइ जे छै ओकर भाव हम पढ़बैके कोशिश कए रहल छी। विद्यापति वन्दनामे देख रहलियै ने, इएह विद्यापति वन्दना जे छै से एहिमे लिखलखिन हेँ। कहै छथिन कविपति विद्यापति मति माने, जाक गीत जग चीत चोराओल, गोविन्द गौरी सरस रस गाने। कविपति विद्यापति यानि कविके जे पति यानि कविके जे मने महाकवि विद्यापति, तिनका हम जे छै से मति माने यानि मतिसँ जे छै अपन मनसँ जे छै से काव्य गुरु मानै छियनि। केहन विद्यापति? तऽ जाक गीत जग चित चोराओल, जिनकर गीत जे छै से जगके यानि संसारके जे छै से चित्तके मोनके जे छै से मोहि लै छै, चोरा लै छै। एहन जे विद्यापति गोविन्द गौरी सरस रस गाने, हिनकर गानमे जे छनि से गोविन्द यानि राधा कृष्ण आओर पार्वती महादेवके सन्दर्भमे जे छै से बेसी लिखल छनि। तैँ कहै छथिन जे गोविन्द गौरी सरस रस गाने, जिनका रचनामे जे छै से राधा कृष्ण आओर शिव पार्वतीके सन्दर्भमे सरस यानि रससँ भरल गीत जे छनि से लिखलखिन हेँ। भुवने अछैत भारत गाने, तऽ एहन जे विद्यापति हुनका हम जे छै से काव्यगुरु मानैत वन्दना करै छियनि, जे छै से पूजन करै छियनि। दोसरमे लिखै छथिन भुवने अछैत भारती वाणी, ताकर सार सार पद संचय, बान्धल गीत कतहु परिमानी। भुवने अछैत भारत वाणी, एहि संसारमे जे छै हिनकर जे रचना ओ जे छै से अक्षय छै, यानि ओ एहि संसारमे जे छै से ओ क्षय होइवला नहि छै, कम होइवला नहि छै। ई जे भारतवाणी जतऽ तक भारतक भाषा जे छै से बजनिहार लोक छथिन ताहिठाम जे हिनकर रचना ओ अक्षय छै। ताकर सार सार पद संचय, ओकर एक एक पद जे छै सार पद यानि नीक पद, मुख्य प्रमुख पद, ओकर जे छै से सञ्चय, ओकर जोगेनाइ, बान्धल गीत कतहु परिमाणी, ओकरा जे छै से केओ परिमाणमे यानि नापि जोखिकऽ नापि तौलिकऽ ओकरा सञ्चय नहि कए सकै। यानि ई एहन लिखलखिन हेँ, ई एहन कवि छथिन, ई एहन जे छै से ई रचना छै, तकर जे छै से विद्वान जोगाकऽ ओकर सञ्चय आओर ओकर जे छै से विश्लेषण जे छै से कए लेतै, एहन जे छै से सञ्चय हिनका पदके केनिहार बहुत जे छै से कम छै। आओर ओ जे छै से परिमाणमे अर्थात ओ जे छै से ककरो पकड़मे यानि नाप तौलमे जे आबैवला नहि छै। एहन जे विद्यापति हुनका हम जे छै से वन्दना करै छी, इएह वन्दना छनि हिनकर। आब तेसरमे कहै छथिन जे सुख सम्पद शंकर धनिया, से सुख सार सरस रसिकाई, कंठहि कंठ परायल बनिया। आब हिनकर जे रचना छनि तऽ जे सुख शंकर धनिया एतऽ शब्द एलै, अर्थात जे सुख जे छै से मजदूर वर्ग, ग्रामीण वर्ग जे प्राप्त करै छनि हिनकर रचनासँ, जे रस हिनका रचनासँ जे छै ओकरा प्राप्त होइ छै, चाहे ओ बकरीके चरवाहा होइ, चाहे ओ किसान होइ, कि चाहे ओ गाँव घरमे जे छै से मजदूर होइ, तेहने सुख जे छै से विद्वानोके प्राप्त होइ छै, तेहने सुख जे छै से विश्लेषण केनिहार जे छै से तकरो प्राप्त होइ छै। केहन तऽ कण्ठहि कण्ठ परायल बन्हिआ। अर्थात जे केओ जे छै से अनपढ़ो छै, ओ एक दोसरसँ हिनकर गीत जे छै से सीखै छै। कण्ठहि कण्ठ, एक गोटा जे छै से गेलकै, दोसर गोटा ओकरा सीख लेलकै, फेर दोसर गोटा दोसर सीख लेलकै, यानि पीढ़ी दर पीढ़ी पीढ़ी जे छै हिनकर गीतके जे छै से लोक सब ओकरा जे छै से की करै छै, रस मने हुनकासँ ओहि अथी पदसँ जे छै से सुखके प्राप्ति करै छै। आब चारिममे कहै छथिन आनन्दे नारद न धरे थेहा, से आनन्द रस जग भरि बरसल, सुखमय विद्यापति रस मेहा। आब हिनका पदमे जे छै से केहन आनन्द छै, तऽ जेहन आनन्द नारद जीके होइ छै। नारद जीके देखैत हेबै कखनो जे छै से गुस्सा रहै छथिन, कखनो मोन हुनकर अथी रहै छनि, ओ पूरा जे छै से आनन्देमे रहै छथिन। तऽ जेहन आनन्द नारद जीके प्राप्त जे छै से होइ छनि, ओहने आनन्द हिनका गीतसँ जे छै से आम लोकके जगमे जे छै से प्राप्त होइ छै। सुखमय विद्यापति रसमेहा। से आनन्द रस जगभरि बरसल, सुखमय विद्यापति रसमेहा। यानि ओहने आनन्द जे छै से जगमे यानि संसारमे जे छै से विद्यापति बारिशके रूपमे जे छै से एहि आम लोकके जे छै से दै छथिन। मेघक बारिशके रूपमे जे छै से आम लोकके अपन गीतक माध्यमसँ जे छै से दै छथिन। ओकर बाद कहै छथिन जत जत रसपद कयलनि बाँधे, कोटहि कोटि श्रवण पर पायु, सुनैते आनन्दे लागल धाँधे। जेना जेना लोक या विद्वान हिनकर जे छै से विद्यापतिके कविताके बाँधै लए चाहै छथिन, विश्लेषण करै लए चाहै छथिन जे ई राधा कृष्णके सन्दर्भमे श्रृंगार रसमे लिखलखिन, तऽ ई महादेवके सन्दर्भमे ई नचारी, ई जे छै से एना छै, ई ओना छै, विद्वान जे डिस्कशन करै छथिन तऽ जेना जेना ओकरा बाँधै लए चाहै छथिन, ओहि अन्तर्गत जाइ लए चाहै छथिन, तेना तेना ओ जे छै से आओर बेसी जे छै से रसमे जे छै से डूबल रसमे जे छै से प्राप्ति ओहि विद्वानके जे छै से होइ छनि। किनकर? विद्यापतिके लेखनसँ। तऽ कोटहि कोटि श्रवण पर पायो, सुनते आनन्दे लागै धाँधे। यानि करोड़ों लोकके जे छै से तेना जे छै से आओर नीक जकाँ जे छै से रसके प्राप्ति जे छै से ओहिठाम होइ छनि। एहन जे विद्यापति, एहन जे हमर गुरु, काव्य गुरु, तिनका हम की करै छी? वन्दना करै छी। आब कहै छथिन सुनैते आनन्दे लागल, हँ, जे रस सुनि नागर बर नारी, कियो कियो करी चित चमके, ऐसन रसमय चम्प बिथारी। ओहन रस, ओहन विद्यापतिके गीत जकर जकरा सुनैके लेल नागर वर नारी, यानि नगरमे शहरमे नर आओर नारी ई जे छै से की रहै छथिन, हुनकर चित्त यानि मन हुनकर जे छै से विद्यापतिके गीत सुनऽके लेल जे छै से व्याकुल रहै छनि, विद्यापतिके गीत सुनऽमे जे छै से रहै छथिन। एहन जे विद्यापति तिनका हम जे छै से गोविन्द दास यानि तिनका हम जे छै से मति मन्दे मानै छी। गोविन्द दास मति मन्दे, एत सुख सम्पद रहिते आनमन, जैसन बावन धरवहि चन्दे। आब अन्तमे लिखै छथिन विद्यापतिके सन्दर्भमे जे गोविन्द दास मति मन्दे, हम जे गोविन्द दास ओ अपन काव्य गुरु विद्यापतिक लग एहन छी जेना जे छै से कोनो बौना ई चाहैत होइ जे हम चन्दाके जे छै से पकड़ि ली, चन्दा मामाके जे छै पकड़ि ली, तेहने हम जे छै से विद्यापति एकटा चन्द्रमा छथिन।